शादी विवाह में हलवाई टेंट बाजा छाजा तो करही पड़िए, लेकिन अब जे मटकोर में बियाह में आन आन विध सब तो लबका सब सेहो चालू भऽ गेलैए। एहि सब में डीजे पर डांस करै लए नचनिया सबके सेहो व्यवस्था करऽ पड़ैए। एहि चक्कर में जकरो सने भोज भात होइ छल, जकरो सने छल खान पान, आ पता चले जे ओ बढ़िया नचे है तऽ नाच जमाबऽ के लेल ओकरो जे से बजा कऽ लाबऽ पड़ैए। हाँ हाँ, एहिमे एकटा बात नीक अइ, ओकरा सबके फीस नहि रहै बेसी, ओकरा सबके खाली व्यवस्था कऽ दियौ खाय के आ पिए के। बस मस्त डांस करैत रहत। ओना डांस तऽ बियाह शादी में पहिलहो करै छलियै, लेकिन पहिले जे डांस करै छलियै तऽ कहै छलियै यार के शादी है चाहे भाई के शादी है, रिश्ता के नाम पर जे ओहि जोश में नाच करै छलियै। लेकिन अब तऽ जैसे बहुते नचनिया एहनो रहैए जकरा कि लड़का से परिचितो नहि रहैए, किया तऽ ओकर भाई या कोई जे ओकरा बजा कऽ नहि रहै, तऽ रिश्ता के नाम पर कथी नचतै। ओकरा अंदर से तऽ ओहि प्रकार से डांस निकलैत रहे आ ओहि डिजाइन के डांस करत जे ब्रांड के ओकरा ले व्यवस्था केने हेबै पैक के। आ ई सब होइए खाली ई देखाबऽ के चक्कर में। हमरा पड़ोसिया के यहाँ जे बियाह भेल रहे ने तऽ धमगज्जर डांस भेल रहे, तऽ ओकरा से 21 तऽ होबाक चाही, लेकिन किनको 19 नहि होबाक चाही, ओकरा से कथू में कोनो चीज में कम नहि रहबाक चाही। पूरा दुनिया जे है से कंपटीशन के पछाड़ी भागि रहल है, देखाबऽ के पछाड़ी में भागि रहल है, कोई केकरो से कम नहीं रह चाहिए, नहीं कम देखाबऽ चाहिए। आब एही बात पर हमरा एकटा पुरना खिस्सा याद आबि गेल। एक आदमी रहे, कनी पुरान बात है, गुरुजी के आगमन होय वाला रहे, तऽ अपना बेटा कहलकै, एके गो बेटा रहे, 11 घैला पानि के व्यवस्था कर दरवाजे पर गुरुजी के जे से घैला से स्नान करबऽ के, पूरा पूरा भोजन के बढ़िया से सब कुछ व्यवस्था केने रहे ढंग से। दरवाजे पबिते मात्र जे से 11 घैला जल से स्नान करौल, एकदम जैसे भव्य स्वागत ई सब सब कुछ भेलै। लोग सब देखलकै चारू तरफ से, एकदम जैसे कहलकै वाह बहुत बढ़िया व्यवस्था केलकै। अभी देख कऽ ओकर पड़ोसिया रहे तकर बेटा कहलकै आँय हौ उ जे से एना केलकै हँ, ओकर बाप कहि रहलै आँय ओकरा एके गो बेटा है तब जे से एतेक, हमरा तऽ 4 गो बेटा है, ओकरा से कोन चीज में कम हेतै, रुक हम अपनो जे से गुरुजी के निमंत्रण दै छी। इहो जे से अपना गुरुजी के खबर केलक, लेकिन ओकरा गुरुजी कोनो कार्य में व्यस्तता के कारण से कहलकै हमरा अखन तऽ फुर्सत नहीं हैत जे हम या फलना समय पर, ओ समय देलकै माघ महीना के बड़का जाड़ में आबऽ के। कहलक कोनो बात नहीं, अपना सब बेटा कहलकै 101 घैला से स्नान करबऽ के अपना गुरुजी के, पूरा 101 घैला भरि कऽ राख, अबै के डेट निर्धारित रहे। जखन के गुरुजी दरवाजा पर एले, लगातार 4 गो बेटा रहे, देने जाय घैला देने जाय गुरुजी, गुरुजी केतनो कहे हाँ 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 आब रह दियौ आब रह दियौ, लेकिन ई सब कहाँ मानिए, देखाबऽ के रहे। 101 घैला एक के बाद एक, माघ महीना रहे, पानिओ ठरल रहे, जाबे जाबे 101 घैला खत्म होय ताबे ताबे गुरुजी के दनहर ठंडा मारि देलकै, गुरुजी चित्त भऽ गेल। अपने से कहब एक प्रकार के देखावा नहीं करी, तऽ हमर विचार अपने से की विचार से कमेंट करके बतायब। कतऽ देख रहल छी, केहन लागि रहल अछि सेहो बतबैत रहब, आ वीडियो के अधिक से अधिक लोग तक शेयर करबै, किया तऽ शेयर करऽ में कोनो पाइ नहि लगे। एनाहिए हम विभिन्न प्रकार के वीडियो लऽ कऽ अपने सबके बीच अबिते रहब। अखन के लेल बस एतबे। जय मिथिला, जय मैथिली।